रे मैं बाप साहब जेता था। कथी भेलो बुढ़िया आब तोरा? जे अभी में हाथ धऽ कऽ बाबू साहेब जी का घुमैत रहै छै, ले ई कोदारि आ खेत जो, पकड़ न। दहत बुढ़िया, नहीं त कोदारि लऽ के खेत में जाओ। खेती तू कैने छे तऽ तू जैबे, हम कैला जाओ? अच्छा ठीक छै रे बेटा रे, बहुते नीक बात कहले रे बाबू। हे, हम खेती करै छी नहि? हाँ। तऽ हम ही खैबो करब। आँय, तू तऽ नहि खैबे, आ खैबे तऽ इहो गोर हौ जे बांठा गोर छपटि देबौ। आँय, तू नहि खाइ छै? गे माय, हम तोरा कते दिना कहियो ती खेती उती हमरा बुते नहीं होतो कैल, ई छोट मोट काम। आइ रे, तऽ तू कोन बाबू साहेब छे जे बड़का काम करबे, छोट मोट काम नहि करबे? आँय रे, लेबर में तऽ खटि नहि सकै छै, आ जेबे कतऽ तू? ए, हम काम करबो नहीं तो ऑफिस में कुर्सी पर जाके बैठ के, ई खेती उती हमरा बुते नहीं होता, बुझलिए? गैया गई ऑफिस में आ तू काम करबिही? हाँ। रे बेटा। कथी? रे, वही ऑफिस में जे टॉयलेट रहै है, उहो तोरा साफ करे ला रखतौ रे चढ़बा? पढ़ल छै एको क्लास? गे माय, हमर सपना है जब हम काम करबो तो ऑफिस में, ओना कोनो काम नहीं करबो। रे रे, तोहरे जी का सपना देखै नी रहुआ 7 करोड़ वाला, तो ओकर तऽ पूरा भऽ गेलै आ तोहर न हो पूरा हो वाला। आइ रे रे, कामे नहीं करबी तऽ तोरा देखबे नहीं करतौ गांव समाज के लोग, तऽ के अपन बेटी देतौ? एहने करनी रहतौ तऽ कुमारे चलि जइबे ऊपरी। जब भी घरे अबै छी, जब भी दिमाग खराब कऽ के रखने रहबे, खाली काय किच किच करैत रहिए तू। हेर, हम भी जाइ छी आब घूम। रे पठिया रे, सुन न, देखी तऽ के दैया, की करू, कुछ नहीं पुराइया। लोग के बेटा रहे तऽ यास रहे है जे घर धंधा करतै, खेत पथारी करतै, आ हम मौगी भऽ कऽ करै छी चरबा आ खाइ है बैठल बैठल। रे पठिया! कते लेट भऽ गेलै हमरा ऑफिस जाइके, आ टाइम पर नहि जियो तऽ सीधा एबसेंट लिख दै है। आ धड़फड़ धड़फड़ तऽ जूतो पेन्हा के छूटि गेल, खेली कऽ भगली सीधा बैग उठा के। हम कथी करू? बड़ी टेंशन है जिंदगी में लेकिन। आब हमरो मतार अति करे लगे, घरे जाइते मात्र अते टेंशन दे हब से टेंशन से कपार फटित रहे हब। कथी करू नहीं करू, कुछ समझ में नहीं अभी हब। मन करे घर द्वार छोड़ के कतौ चल जेती। ए इनरजीत भैया। हाँ बढ़िया भाई, कथी? ए, अते हर बार में कत्ता? कतऽ जाउ? ड्यूटी जा रहल छी तऽ। आयो भैया, तू सब तो ड्यूटी कर जाए था, लेकिन हमरो काम लगा देबा तो नहीं होतो? हमहू चाहे छी कि ऑफिस में बैठ के काम करी। रे छे तऽ औंठा छाप ऑफिस में काम करबे? ऑफिस में काम करऽ के लागी पढ़ल लिखल चाही, बुझलिए? ओ भैया, तू ओते कैला बिखे पादी छा से कह त। तू तो पढ़ल लिखल छा, सरकारी नौकरी करी छा, ओहिमे हमरो घुसा द ना। ई जे कहै छौ लेबर कुली के काम कर, उ हमरा बुते नहीं होते, ई सीमेंट बालू सब फेंक। रे भाई, छे तऽ एक नंबर के बुकोढ़िया, आ सरकारी नौकरी करबे? जाके कतौ काज कर ग, दिमाग हमरा नहीं खराब करू, हमरा लेट भऽ गेल हब। ए हे, अभी हम कोनो काम धंधा नहीं करी छी तऽ तू सब हैप्पी छा हमरा। आय नहीं कोनो बात, जे तू नौकरी करी छा ना, ओहिसे ऊपर का नौकरी हमरा भेटतै आ नौकरी कऽ के देखेबो। अच्छा, खुशी के बात भेटतो नहीं तऽ बढ़िया बात है ने, कह के दिखा दी हमरा। हाँ, कऽ के देखेबे करबो, जा न जा। मार दुए थप्पड़ ना फेकू चन बनै छै। मुख चपात नौकरी करे है ओकरा। मुख चपात देखा देबै, ये मुख चपात कथी कथी करी से। भगवान करे यहाँ निकम्मा बेटा केकरो नहीं दे। बेटा तऽ जलमैली, लेकिन कोनो सुख नहीं पाबै छी। ई डेढ़ बितना तऽ हम परेशान भऽ गेल छी, परेशान है। झबरी कनिया। हाँ काकी, कहू ना। आई हे कनिया, कहाँ हमरा कहला? कथी काकी? हमरा बुझाइ है तू बिसरि गेला, कान पर ढेला दऽ कऽ सुति रहल छह। आँय, तोरा नहि कहने रहियह कि तोहर जे बहिन छ तेकरा हमरा बेटा के लागी बात करऽ लागी? की भेल? ये काकी, हम तऽ बात केलिए हम अपना बाबू से, लेकिन ई बताउ तऽ अहाँके बेटा कोन काम करैया, कोन नौकरी चाकरी करैया जे हम अपना बहिन से बियाह करा दू? भक दैया, एगो बात कहतौ, हमर बेटा के अभी खाय खेलऽ के उमेर है। बियाह जब ओकरा करा देबै तऽ कोनो ने कोनो काम करबे करतै। आँय, अखन तऽ धिया पुता है उ। अते पलोसी नहीं मारू। अपना दही के कोई नहीं कही खट्टा। भरि टोला के लोक जनैया कि अहाँ के बेटा अबारा हब आ नहीं कमाई सकै हब। बिहान हमरा बहिन के जे दुख तकलीफ होतै तऽ कथी करबै हम? है झबरी छा कि लबरी छा हमरा घर में कथी के दुख तकलीफ होतो तोरा बहिन के आँय कह तऽ के तोरा भिंगारि देलकौ गो? कोन धोछियाही कोन बेट खाउ कि ओकरा बेटा के कह लेबै के तोरा उल्टा पुल्टा कहलकौ से तऽ नाम कह तऽ नाम कह ने तू हमरा हे दोसर साई बेटा के एना नहीं गारि पढ़ियो बुझलियै हम अपना बहिन से यहाँ के बेटा जरे बियाह नहीं करायब जाओ दोसर जगह खोज के करा देबै आइ गे सौतीन मंगडाही भई खौ की नहीं जे छलौ करावे के तऽ कैला हमरा कैले आ कैला देले हमरा याद आँय हे हमरा बेसी यहाँ गार नहीं पढ़ू न तऽ अभिये झोंटा पकड़ के पोटा निकालऽ लगबै बने कथी जबरदस्ती होय है नहीं कराब हम अपना बहिन से अहाँके बेटा के बियाह कथी कऽ लेबै अहाँ नहीं जे करेबै अपना बहिन के बियाह हमरा बेटा से तऽ जतऽ करतौ तोहर बहिन बियाह माहू जरि जेतौ एके महीना के अंदर में बेटा खाउ की के बेटी कहीं के हे मुंह माहू सम्हार जरि के बाजू जाओ नटिन कहाँ के के तोरा से बेसी मांगटीन छी गई भाई खाउ की हैं गदैया ई चढ़वा के कहै छियै कहै छियै रे लेबरो के काम कर लेबरो के काम कर तऽ लेबरो के काम कर। एकरा वजह से हम टोला गांव समाज में बदनाम भऽ गेल छी आ कतऽ हम जाब हम खेत में काम कर बदल खसुआ के बात नहीं हम चाहिए आनो तोरी के दुनू गेट लागल है माय बुझाय हमर माय न है आब हम सुख चैन से घर में रहब ई बुढ़िया जे रहे त खाली काय किच किच करैत रहे कोनो काम धंधा नहीं बैठे छी अपन चुपे चापे कथी कर महाराज यहाँ तऽ गेल छलियै बड़ी पिनैट कऽ जे नहि आयब रे चरबा की भेलौ जे फेर ये लगा मुंह उठा के हमरा घर में आगे तू तऽ खेत में जाइ छली तऽ कैला चलेली घूम के खेत में जाइ छली आँय? बीच में मिलल गा उ झाबरी लबरी हाँ। ओकरा कहने छलियै बियाह के लागी उहो बेइज्जती बात कर देलक रे तू गाय तू काम करबे कि नहीं काम धंधा से कह आँय? काम धंधा हमरा होबे नहि कर तू काम धंधा करे हम कते बाजी कहो कि हम नौकरी करबै नौकरी नौकरी हाँ तू लेबर में नहीं जेबे नहीं जेबो तू दोसर काम नहीं करबे नहीं करबै घर के काम धंधा करबे कि नहीं करबे बाप बाप हमरा तो बुझाय सार मर जाबी खाली घर के काम धंधा ई घर में कौन काम धंधा हम करू नहीं करबे नहीं करबे तऽ हमरा घर से निकल जा तक नौकरी नहीं होतौ ता तक हमरा घर में डेग नहीं धरिय तोरा चलते पूरा गांव समाज में हम बेसी बढ़ल छी रे बंटा गे माय गे हमरा घर से बाहर जे निकाली छ त के हो तू बेटा केकरा तू बेटा कहबी हमरा बगैर तू रह सकी छिए हाँ रे तोरा बिना हम रह जायब तू रहै छे तऽ अपने सब काम धंधा करै छी बाहर भीतर आ गांव समाज से अलगे बेस्ती होइ छी तोरा रहने आ नहीं रहने कोनो फायदा नहीं निकल हमरा गे माय बात बुझना के हम कतऽ जेबै जता तोरे चढ़ावा जारे नौकरी नहीं करबे नहीं मिलतौ ताले हमरा घर में नहीं आई है जो बचार खसुआ कहीं के आँय, गे दैया की करू मजबूर छी नहीं जे एना करबै तऽ कोनो काम धंधा नहीं करतै ई जे नहीं बुढ़िया हमरा बेइज्जती कऽ के निकलल के नहीं घर से जे नहीं हम कहियो नहीं आब ओहि घर में जेबै जाले तक हमरा सरकारी नौकरी नहीं भेटतै ताले तक ओहि गाँव में हम नहीं जेबै कुत्ता बाजब सार मरि जेबै जरि जेबै ओन्हिए रहि जेबै लेकिन नहीं एबै हो बाबू दोसर लड़का खोज हम ओकरा जवाब दऽ देलियै बुझलह नहि कमौआ खटौआ है आ देखऽमे हाइटमे छोट बंठा एकरा से के करतै बियाह दोसर लड़का कोनो निमन ताक आ कर आइ हो खेते पथार लऽ कऽ की करबह तू आ काल्हिके दिनमे जे बेटीके दुख हेतह तऽ हमरा फेर नहि कहिह अच्छा ठीक है हम अपने गाँवमे कोनो दोसर लड़का फेरसँ देखै छी बुझलह तब हम तोरा फोन करबह देखी तऽ भले नहि ओकरा घरमे हमरा कुटमैती भेल गऽ नहि बियाह केलियै यऽ तऽ केहन केहन गारि दै छलैया कतेक नट्टिन छलैया नट्टिन बाइ कथी करू नहीं करू दू चार गो घर में हम काम मंगलियै तऽ नहीं देलक आ ई तऽ बुझाय धनिक मनिक के घर एहिमे काम होतै कि नहि जाइ छियै। देखै छियै। घर के गार्जियन तू है गार्जियन हमही छी घर के तलियो एहि घर में कोनो काम धंधा ह त हमरा नौकरी पर रखबा हमरा घर में नौकर हबे करे हम कथी करबी नौकर कोई नौकर के भगा द हमरा राख ला हम बहुते गरीब दुखिया छी 5 दिन से नहीं खैने छी। ए, नाइन टाके छोरा हमरा बुद्धि दिया ले भागे से ए काका, ए गोर लगै छै हमरा, आनंद हम टॉयलेटो साफ कऽ देबो। कतऽ से आदमी कतऽ से अबै छै, हमरे घरे नौकरी खोजऽ अबै छै। कथी करू हम, कतऽ जाउ नौकरी खोजऽ? कोइ नहि काम धंधा दै अब आर, कुछ समझो में नहीं अबै अब, कथी करू नहि करू। तोरी के औ घर में ताला मार के घर के आदमी सब चलि गेल, आब हम कतऽ जाउ? सब तर बोआ लेली, टांग दुखाय लागल, की करू नहि करू। बाप रे, कतहु नहि नौकरी भेटलै। हम कहै छलियै नौकरी भेटनाइ बहुते आसान है, लेकिन नहि, बहुते भारी है। एते घर हम गेलियै, लेकिन कोइ नहि नौकरी देलक। कथी करू नहि करू। अच्छा, आब हमरा नौकरी भेट जेतै। बहुते हमरा हेप लेलक हमरा गाँवके आदमी सब, हमर भैया मम्मियो सब हेपलक। नहि कोनो बात, आब सबके मुँह पर हम ताला मारि देबै, एहन नौकरी जे हमरा भेटलै। रुक। सैया कोरे खतवा हम पनिया पटाइब, सैया कोरे खतवा हम पनिया पटाइब, हे सैया कोरे खतवा। बजर खसुआ के माय चढ़वा। गे माय, गे बुढ़िया। रे रे पंठा रे, बौना रे, तोरा कहलियौ जा रे नौकरी नहि होतौ ताले हमरा घरमे नहि पैसियौ, तऽ फेर तू कथी करै से कहता? गे तोरा हम घरे गेल छियौ, ती खेत में एलियौ आय। खेत में आ घर में कथी फर्क है? कैला एगे तू हमरा खेतो में? गे माय गे, नौकरी भेटलो रे, ताहि दुआरे हम घरे घुमि के एलियौ, ओना नहि आबऽ वाला छलियौ। आय के दैया रे बेटा। हाँ। रे तोरा नौकरी भेट गेलौ? हाँ गे, तोरा हम कहने छलियौ ने कि हमरा सरकारी नौकरी भेटतै। गे माय, गे माय, हे दिनकर दीनानाथ, तोरा महिमा अपरम्पार छौ, हमरा बेटा के नौकरी लगा देलो रे बेटा। हाँ। रे कोन नौकरी भेटलो आय? गे कोन नौकरी भेटलै हँ? गे सरकारी नौकरी, ऑफिस में बैठ के काम करबै से नौकरी। के दैया, के दैया रे बेटा, रे केना महीना दै हो रे? महीना के बात नहीं कर, अयो रोज पर, रोज पर बात भेलै। रोज पर जते जे लेबर नहीं कमाई एक दिन में, ओते हम वैसे बेसी कमेबै। पैसा बेसी? कोन एहन काम है तोहर रे? गे माय, तू काम के बात छोड़, तोरा धौआ से मतलब रे। आ तू कह चलिए ती जाले तकली नौकरी नहीं करबी जाले तकली तोर बियाह नहीं होतो, तो आब हम नौकरी करी छे तो हमर बियाह तो होबे करती नहीं। आब तू बियाह के बात करै छे रे? कुत्ता जिका तोरा पचारी पचारी दौगतै लोग अपन बेटी लऽ कऽ। आँय, आब हम देखेबै समाज में कि हमर बेटा केहन होय, नौकरी करी सरकारी नौकरी। केकरो में है पामर? हमरा बेटा में पामर है रे दैया। बेटा रे, तू हमरा गर्व से सर ऊंचा कऽ देले रे बेटा। तोरा कहै छलू माय कि हमर सपना पूरा होते। हो रे बेटा, हे एना कर। कर। चल घरे, मुंह मीठा करबै छी आ लड़की वाला सबसँ बात करै छी। होते, चल चल, ई छिपा ला ले। कोदारि पकड़ ले बेटा। ला ला। पकड़ ले, टोला पड़ोसा में मिठाई बांटबै कुदै कुदै के। चल ना। चल चल। चल बेटा के नौकरी लगलै यऽ। लाइग गेलै गे हमरा बेटा के नौकरिया, हँ लाइग गेलै गई हमरा बेटा के नौकरिया, हमरा बेटा के नौकरिया, बंठा के नौकरिया, हमरा पोठिया के नौकर। हे रुकयनी। कहू ना। मिठाई बाँटै छियै। मिठाई बँटै छी तऽ हम कथी करू? आ कोन खुशीमे एते नाचि नाचि कऽ मिठाई बँटै छी? हे ओते ऐंठ के नहीं बाजा, तू ही सब कहैत रह कि यहाँ के बेटा निकम्मा है, कोनो काज के ना है, कोनो नौकरी नहीं करी है। हमरा बेटा के नौकरी लगलै ये ऑफिस में, ये ऑफिस में। आइए पोठिया के नौकरी लागल ग? हूँ। सही में गाम वाली काकी अहाँ कहै छियै? ए भक, झूठे के हम ढिंढोरा पीटब, झूठे के मिठाई बांटब? आँय, लगलै तब ना कहै छियै। तऽ होत कतौ टॉयलेट उलट के साफ करऽ के नौकरी लागल तऽ एते खुशी से कैला पागल भेल छी? हे यहाँ ना बातो नहीं बजिया, तोरे घर वाला विदेश में टॉयलेट साफ करैत हतौ, घर वाला के महीना महीना में सैलरी अबैत हतौ, आ हमरा बेटा के रोजीना उहो 2000 के रोजीना सैलरी दै हमरा बेटा के। हाँ। ये काकी तेहन बात है तऽ कहलियै कथी पोठिया के हमरा बहिन से बियाह करा दियौ ने नौकरी लागे गेलै आब। बड़ छटकै छला यही के आबै छ नेढ़िया ए। हे काकी ओहि दिन ओहने कहि देलियै पिता के करा दियौ ने। हे रह दहो, आब हमरा दूरा पर 75 गो अगुआ दौड़तै, तोरा बहिन सन सन 1000 गो लड़की मरतै हमरा बेटा पर। हे काकी छोड़ू ने, कथी अहाँ रहै छी पुरनका बात सबके घोसैत, अपना सब एक जगह रहऽवला आदमी छी, करा दियौ ने पोठिया के बियाह हमरा बहिन से। अच्छा ठीक छै, नहि कोनो बात, कतौ ने कतौ तऽ कराबही के है, पुरनका बात हमहूँ बिसरा जाइ छी कनिया, तऽ एना कर चल पंडीजी ला आ दिन उतरा लै छी। हे पंडीजी लग कथी करऽ जायब, मंदिरे में चलू ने, दुनू के बियाह करा दै छियै, शुभ काम में देरी कथी के, रहि गेली भोज भात खियाबे के नहि तऽ भोज भात अहूँ गौआ के खिया देबै आ एनी से हमहूँ खिया देबै। हाँ कनिया इहो बात तू ठीके कहल हो, हमरो अकेले घर में रहैत नहि ठीक लगैया, चट मंगनी आ पट बियाह करा दै छी। होतै हमहूँ अपना बाबू के फोन कऽ के कहि दै छियै। हाँ कहि दह, कहि दह, होतै। कहि दह गदैया, भगवान कते अपरम्पार खुशी दऽ देलकै हमरा घर में, चटे हमरा बेटा के नौकरियो लागि गेलै आ हमरा बेटा ला पुतोहुओ खोजा गेलै। हाँ ये कहलियै हम जाइ छी आब ड्यूटी करऽ। सुनू ने। कथी? पानी पीलू ने। है खाना खैलिए तऽ पानि पीबे कैलिए, तऽ अभी कथी हम पानि पिए? घर से लोग जाय है तऽ पानी पी के जाय है तऽ जतरा बनल रहे है, ताहि दुआरे कहै छी पी लै ला। अहाँ नहि हमरा कते मान दान करै छियै, खिया पिया के आरो मोटा देबै हमरा। अहूँ लेकिन बड मजाक करै छी। हे एहिमे मजाक के कोन बात है से कहू तऽ। लाउ लाउ पी लै छी, लाउ आब दै छी तऽ। गेदैया रे बेटा। हाँ माय। रे देखी कते नीक कनिया भेटल हो तोरा, कते मानदान करै हो। हाँ गे माय बड़ी नीक कनिया है आ बड़ी मानदान करी, आ जेने जे हम खोजी छलियै तेने भेटल, देखी ने कते उज्जर है। हाँ, सब तोहर नौकरी के कमाल हो बेटा, बुझली? नहीं तोरा नौकरी भेटतौ आ नहीं एहन घर वाली रहितौ, बुझली? होते माय तऽ हम जाइ छी, लेट भऽ जेतै। हेतै चल ले जाइ छी, गोर खूब खुशी रह। एकरा केना गोर लगे बेटा रे? हाँ बढ़िया सा जाइ हा, बुझलो? रोड बाट होते होते हम बढ़िया से जेबे काते काते। हाँ, ठीक है। हे कहूँ हो तो तोरा साइज के गाड़ी हाँ। तो किन ली है एगो, ढौआ के कोनो कमी है? होते हम किन लेबे हम अपना साइज के गाड़ी। हाँ, ठीक है जा। कनिया कथी बने लगा खाना? दालि भात आ परवर के तरुआ बनेली, लगा दू मम्मी खाना। दुर्भाग्य लाजो लाग दैया गे दैया, ई मम्मी मम्मी सुनऽ लागिन हमरा सिहन्ता लागि गेल छल। कनिया लगाब खाना, लगाब। गोरा धोलू ने मम्मी तऽ हम लगा दै छियै। ठीक छै हम अइली धो कऽ लगाब। गे माय गे माय कते सुंदर कनिया हमर, कुटुर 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 बजै है आ चलै है काम करी हो। कोटिया। हाँ भैया। कतऽ ई कोट सोट लगा के जाइ छी हीरो, बराती उराती जाइ छी की? हो भैया बराती सराती नहीं जाइ छी, ड्यूटी पर जाइ छी, ड्यूटी पर। आइ रौ ड्यूटी पर तू कतऽ जाइ छी? ड्यूटी पर लेबर के काम करे के औकायदे नहीं हुआ, तू कोन ऑफिस में जाइ छ काम करे के लागी रौ? ए एहन बातो नहीं बाजा, आ तोरा हम कहने रहियो कि नहीं तू तोरा से हम बड़का काम कऽ के देखा देबो, तू कथी पहन के जाइ छ? उहे जींस आ जैकेट आ शर्ट लगा के जाइ छ, आ ये देखो कोट फुल पैंट आ जूता लगा के हम जाइ छी ऑफिस में काम अच्छा, करऽ। रे, कते ताव में तू कैला बोल छ, खुशी वाला बात नहीं कतौ तोरा नौकरी भेट गेलो, जॉब भेट गेलो त। आ एगो बात बता त भाई, हाँ। तोहर कते के सैलरी से पहिने कहता? सैलरी के बात नहीं करो, रोज के बात करो, रोज के 4000 के रोज है। 4000 के रोज? हाँ। आरो काम कोन करै छी भाई? काम कोन करै छियै, जाइ छियै कुर्सी पर बैठल रहै छियै, अभी साइन कऽ दै छियै, भऽ गेलै। आरो अधिकृतो से ऊपर पोस्ट हो तऽ कथी तऽ बड़का पोस्ट है बड़का, हम जाइ छी रोका, हमरा टाइम के लेट भऽ जेतै फेर। छोरा के केना लक लागि गेलै, ओहन पोस्ट पर नौकरी लागि गेलै, हमरा समझ में नहि अबै है। हम सब एते दिन से पढ़ली लिखली तऽ कुछो नहि भेलै, मूर्ख चपाट है तऽ अधिकृतो से बड़का पोस्ट पा लेल की केना के। हाँ दीदी कहियो एबो ने करै छी घर दिशा घूमै ला? गे नहि अबै छौ गुड़िया, हमरा काम काज रहैए ताहि दुआरे। आ कहलियो मेहमान काम काज करऽ जाइ हो कि नहि जाइ हो ड्यूटी? हाँ गे दीदी, सब दिन जाहो काम करेला। आ एगो बात कहलियो, मौसी बेटी के जे बियाह है त कहिया जेबही बियाह में? गे हम तऽ आइए जेबै नाता लऽ के, आ तू कहिया जेबही? तोरो तऽ आबे ला कहने हौ। गे दीदी, तू तऽ अपना पर छीही आ हम तऽ साउस पर छी। हमर साउस नहीं कहते जाए ला तऽ हम केना के जेबै? कहती तब तऽ जेबै। अच्छा ठीक है गुड़िया, नहीं जाय देतू नहीं तऽ सास जोरे झगड़ा लड़ाई नहीं करिहे। हमरा लेट होइए, हम जाइ छी, रखै छी फोन। दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम। यो फार्म वाला लगेलिया तऽ फार्म बंद करके कतऽ ने कतऽ चलि गेल है। इहो दऽ दितै 150 तऽ नहि भऽ जेतै। हम अपन मायके कहलियै कि हम रोजके देबौ 2000 रुपया, अभी तक 1000 रुपया जमा भेलै हँ। आरो पैसा हम कतऽसँ जमा करी? नहि कोनो बात, कोइ ने कोइ देबे करतै, 50 सौ सौ कहिके भऽ जेतै। जाइ छी। दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम, दे देने वाला सीताराम, दे दे राम दिला दे राम। आ, आ, भैया हा, रुका ना हा। गे दैया, गे दैया, गे कते लेट भऽ गेल हमरा, साँझो नहि पड़ि जाय आ चौरिये चौरिये जाय पड़तै, कतेक दूर छियै जायके। भैया हो दान हो, 100 रुपया दान। 100 रुपया कथी के मांगै छौ? हम भीख मांगै छियै, दान 100 रुपया। कमा कमा के खाइ नहीं होइ छौ? यो कमाइए के खाइ छी ने, भीख मांगे में कम भीड़ है। जर जुआन भऽ के भीख मांगै छौ, देह में घुन लागि गेल छौ, कमाइ नहीं होइ छौ तोरा? नहीं देखियो ने तऽ नहीं दा, एना नहीं बाजा, टेम्पू ले तोड़ि देबौ। हाँ, जा हाँ। हमरा से बड़का भीख मंगाई अपने के टेम्पू के कोई नहीं देलकै, केकरा से मंगी कुछ समझ में। ए दुना दुना हमरा दुना 150। 150? औ तोरी के, ई तऽ हमर कनिया के दीदी है, ई जे चिन्हलौ तऽ बाप रे बाप। है तऽ एना मुँह कैला झाँपि लेलियै प्लेट से? मुँह कनि देखा दू ना। नहीं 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 लेब अहाँ से, तो वहाँ जाओ जाओ, हम है नहीं। सुनू ना, कनि सुनू ना तऽ जायब। हे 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 के दैया, के दैया, ई तऽ हमरा मेहमान जकाँ बुझाइए। गे माय, गे माय, आ ये मेहमान आय ई की करै छी अहाँ? इहे अहाँके नौकरी हवा? भीख मांगै छी अहाँ रास्ता पर? बाऊ बाऊ, अब जाई नहीं गेली तऽ कथी छुपाओ? हाँ, ये हमर नौकरी है भीख। हे भगवान, हे भगवान, हमरा बहिन के तऽ जीवन बर्बाद भऽ गेलै। कहलकै नौकरी मिलल है तऽ नौकरी करै छी, ताहि दुआरे हम बहिन के बियाह करा देलियै यहाँ से। ये बड़ी नीक नौकरी है, रोज के 2-3 हजार रुपया भऽ जाए तऽ कथी जीवन बर्बाद भेल अहाँके बहिन के से? नहीं जेबै ना ताता पूरा। चलू तऽ अहाँ घरे। नहीं, घरे चलू। नहीं ला जाओ ना। घरे चलू, घरे बात बुझू ना। चलू, घरे चलू। नहीं ला जाओ ना। दीदी, हाथ छोड़ू ना। ये कतऽ गेली? दीदी, कथी माय के हल्ला करै छी? छोड़ू ना। है चुपचाप रहू। ये कतऽ गेली? ये ठखरनी, ये निकलू ना घर में से। ए कथी भेलै? के एतऽ चिचियाइ हबे? आइ रे रे, ई की कइले छी हे तू? ई कथी देखै छी अहाँ? आब हमरा यहाँ जवाब दू। कहै छलियै हमरा बेटा के बड़का नौकरी लागि गेलै, 2000 3000 के रोजे कमाई है, अहाँ फुसला के हमरा बहिन से यहाँ बेटा के बियाह करवा लेलियै। गे तऽ यो बजने छ, हमरा कुछ मालूमे नहीं है रे। चल भाई एतऽ एतऽ रे, ई की सिस्टम है? आ कथी ई भोकना बिलार जी का कथी के दैया ई फाटल पुरान रे? बात कथी कहना? ऊ कथी कहत? हम कहै छी अहाँके घर से जाइए शर्ट कोट लगा के, बोलू नौकरी करे जाइ छी आ बाहर में जाके प्लेट लऽ के भीख मंगै हवा। आय, भीख मांगे हे? है कनिया, चुप। आइ रे चार हवा, तू तऽ कहै छलियै ऑफिस में नौकरी लागल हा, मात्रे साइन करै छी, आ ई भीख मंगा वाला हालत बना के तू भीख मंगै छै रे? ओय रे, एकर जिंदगी तऽ बर्बाद करबे कैले आ साथ में हमरा जिंदगी बर्बाद भऽ गेल। गांव समाज के आदमी बुझतै तऽ की कहतै? अरे चलो रे बोलो। तऽ हम कथी करियै? तू सब हमरा घर में नहीं रह दे चले, घर से भगा दे चले, आ नौकरियो जाय चली खोजे तऽ कोई नहीं नौकरी दे चले, तब हम ई दिमाग लगेलियै। आ एगो बात कहता, ई जे हम काम करै छियै तऽ कथी हम तोरा पैसा आनि के नहीं दै छियौ? सब दिना 2-2 हजार रुपया, 3-3 हजार रुपया दै छियौ। ऐसे आप कोन काम चाही? नहीं चाही हमर एहन रुपैया, भीख मांगे वाला रुपैया हमरा नहीं चाही। भऽ गेल, बस करू आब, अहाँ सबके कुछो नहीं सुनब। चल बहिन, तोरा दोसर लड़का खोज के दोसर से बियाह करा देबो। ई भिखारी पर रहबे त जीवन बर्बाद भ जेतो, बुझलिए? चल बहिन। हे कन्या। हे, सुनू ना, कथी कन्या कन्या, कोनो रिश्ता नाता हम नहि जोड़ै छी। आ जते जे टलारी पर लादि के हमर कुर्सी पलंगरी सब जे घर में धैने छी से सब हमर वापस कर देब। चल बहिन, रुका चल ना, चल। बात बुझा ना बस। ए, कन्या गे हमर बहू गे, माय गे, सचो के चलि गेलै। रे चढ़ा भागे रे, तोरा बजे तोरा बजे तोरा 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 कहने छल यौ जे नीक काज कर, लेबरो में आइ खटैत रहै छै, इहो नहि होइतै। भीख मांगा गे दया, गे दया गे, कते नीक हमर पुतहुआ चलाई गे। गे माय, सेवा छोड़ के चल गेल गे दया, गे दया। गे माय, गे नहीं कान गे, जे नसीब में लिखल रहे ने से होए। तोरा से बेसी दुख तो हमरा। अब कते सुंदर घर वाली सले से छोड़ के चलि गेल, अब हम केकरा घर वाली कहब? जे भेलौ से नीक भेलौ रे चरबा रे, केना समाज में मुंह उठा कम चलो।